आय हो। हाँ। कथी कहै छै, उ खेत में गेल हो कि न देख? कह के गेल छलैया। कोन कोन वाला फुलबाड़ी चोरी वाला कहै हाँ, छी? ओहिमे मछली बड है, देखियो सब पानि आ बहा ओहि के के तारी से कोन दिसन से छाना हो गाछी के हाँ। रहै छै, मछलियो वाला सब मारे वाला सब रहै छै। ए, धान देने हूँ, धान देने हूँ। तो तू तऽ तू घर में बैसल कथी करै छह से? ए, हम के जाने गेली कि मछली मारल आइए ना केने, हम तो कल कोनो सुगर तुगर कोनो हाँ। माल जाल दौड़ल ही ओहिमे। माल जाल दौड़ी छै। उहे सब छौड़ा सब एतबा टा छौड़ा सब रहै छै माछ अरे मारैत रहै बौआ। हाँ। छै। कथी? कनिया कखनी अतौ? गे बात भेल छलै सबेरे, तऽ कहै छी कि हम आइ भाई जोड़े, आ हमरा कहती तऽ मोटरसाइकिल से चलि जेतै, हमरो के पठा दितियै, तऽ कहलखिन नहि आब जे चलि आयब, तऽ पता टाइम तो देखो तऽ कते भऽ गेलै टाइम, 5 बजे। पता नहि ओकरा सबके बस पकड़ायल कि नहि पकड़ायल, कि की करैया नहि करैया। अब बस पकड़ाइलो जे होता है तो आबो में तो 15-20 मिनट हाँ, लगै छै पैदल तऽ रास्ता में लगतै से। ने ओहिए से। ए, घरे तक तऽ बस नहि चलि अबै लेतै छै। के छै, बात भेल चली चलि लेतै। आ माय रहै छै हरदम कहैत रहै छै कि हम करे में नहि सकै छी, ई नहि होइया, हम एक देखै गरम नहि पानी कैलिए तऽ हमरा ई पाकि गेल। उहे तऽ ने। हो न तऽ हो न तऽ। आ भैया अपने टाइट न है ये। हाँ, ये जान। किया? आगे तऽ पहली बार हम चल जिए, तू ही कहै छी पहली पहली बार नहि जो बिदागरी में। ओ तऽ हम भले नहि जानै गेलियै छी, की। लेकिन लोग दुसतै तऽ ई करती ना ना, भले नहीं गेल। हो आबैत होतै हो न। अब तो सेहो बात है, पहले बेर नहीं। या, तऽ या। या या अले भौजी से आ गोर लगै छी भौजी, बड़ा ए बबरे बुझाइ छी। ये सूरज आयो के ना आयो, खुशी रहा खुशी रहा। आय हो, दांत को तो 32 को बुझाइ ए हो। माय उठ ना जोरे तू, आलू तो थोड़ा तऽ बैठले बुझाइ छौ। तऽ गोर हाथ धोतै तब ना। गोरा धो के सामान सब धो दै छी। हाँ, या। सामान सामान सब धर, सामान ला। सब। बाप रे तू बाप। गोर धोला ना पहिने। धोइ छी। लेकिन भैया ले ले भौजी हम बहुत चला दिन तक जीत। अभी नाम ले लिया। अभी नाम ले लिया। ना सूरज तेरे बाबू माई के हाल समझ आ। ठीक है, ठीक है। ए ला जा जा जा। आय हो, दिन जा, दिन जा, जा। करिए भेल जाइ छौ। जा। हैं? सार धोइल खच्चर है। तोरे तोरे सार। भरि दिन ना रेल जका रहै छै काजू घुमैत। भीतरी चलि गेलो। हाँ। पढ़ी लिखी नहीं है? सार पता नहीं पढ़ी ढहलेल है, एकर भैयो काहे पढ़ल ना। उ बियाह के बाद पे एक ये एकरे दीदी कहे फोन में रही पूछने कहे भैयो नहीं पढ़ल आ एकरो दिया कहे नहीं पढ़। है, आइ काल्हि के दुनिया में सब पढ़े छी लिखे छै। ए, दुकान पर से कुछ लाबे पड़ते, पूछ ले ना हो जाए। तऽ रुक ना, हमहूँ दुकान अभी पर से लाबे पड़ते। आबे ना तो देखो आबे करा ना तू। सबके ले नहीं चला। ले दीदी आब जाइ छु। खा लेली? खा लेलियौ। तऽ रहि जो ना आइ। नहि नहि, जाइ छु। हे जेना जेना जे माय जे सिखेलकौ तेने तेने काम धंधा करियही, बुझलियै? बढ़िया जी का बजिए ढनिए, तोर सास ससुर रहै छै कते बढ़िया। हाँ, माय को समझेलकै। हाँ, बढ़िया जी का रहिए, केकरो से बाजा भूकी नहीं करिए, अथी नहीं करिए झगड़ा लड़ाई। ना झगड़ा लड़ाई केना करबी रे? हाँ, बढ़िया जी का रहिए। हाँ, ठीक जकाँ रहब। ठीक है, ले हम जाइ छु तऽ। रहि जो ना तऽ। नहीं नहीं दीदी, जाइ छु अब। ले पुगिहे तऽ फोन कर दिहे। ठीक है। कपड़ा से धो दै छी निकालि कऽ। कहलियै माय। हाँ। बरनी कहाँ छथिन? वाह, वही जा। कहाँ? यही जा रहलै या तर में, चौकी तर में। ए, या। हाँ, बाहर। कहलियै माय। हाँ। तरकारी सब छथिन ना घर में खाना बनबला? सब चीज है। है ठीक, हम घर अंगना बाहर लै छियै तब साँझे में सवेरे खाना बनबे। हाँ, बना। बाप रे बाप। जा कते चप्पल छथिन ये सबके कते धऽ दियै? चप्पल के धऽ दियौ ने कतौ तऽ साइड में। ई ककर एते चप्पल छथिन? कहलियै सुनू ने ये। कथी? हम कथी कहै छथिन, बाजार है ना। हाँ। तऽ समोसा लाबि देथिन। अहि छ ना मन होइ छलै खायके ओहि दुआरे। तो मन होइत रहल खाए के तऽ सीधे कहू ना बाजार से समोसा ला दू। हाँ, तऽ समोसा तऽ चप्पल छथिन, चप्पल के कतऽ धऽ दे छथिन, बाजार से समोसा खाए के मन छथिन, ई कथी के अहाँके एहन भाषा सिखा देने ये? पागल माय हमर कहल कि जे नया नया बियाह कऽ के जाही ना कनिया बहुरिया तऽ सब चीज के छथिन लगा कऽ ए। करी। ई बात अहाँके माय सिखाने है? हाँ। जे सब चीज के छथिन लगा दी है। कि बड़का जेठका के लोग छथिन लगबी है, हीन लगबी है, हुन लगबी है, कि चप्पलो के आ बर्नियो के आ समोसो के छथिन। से नहीं बुझे छथिन वो ना। है, जाओ काम करू अपन। नहीं पितिया छथिन ना। देखी तू जाओ ना, हमरा पिता जाओ ना, काम करूगा ना। कौन आदमी हो दादा, लोग सुनती तो कथी कहते, ई सबके छथिन कहै छै। जेना बुझा छी कते बड़का पुरित घर के कहू तऽ ई छथिन फथिन, ई छथिन ई होइ छै सब चीज में, चप्पलो के छथिन, गुहो के कहती छथिन। ई केहन आदमी होइ छै। चूल्हियो एक गो छथिन, दू चूल्हिया बना लेथिन ना तो ठीक रहते, तब दू चूल्हिया पर हाल हाल खाना बन जाथिन। केना छी भौजी? ठीक छी। बड़ा मेहनत कर रहल छी। हाँ, आब खाना नहीं खाइ छथिन? खाना बनल है तऽ खा लेथिन ना। है, ई केना केना दुनू भौजी छी भौजी अहाँ? अखन नया नया तऽ हमर बात बुझऽ में कनी दिक्कत होइ छथिन। एना करू ना, ई बाहरे छथिन आ ई डिब्बा छथिन आ ई चूल्ही छथिन, सब में ई छथिन, कथी करै छी अहाँ? से बात नहीं बुआ। हाँ। माय हमर कथी कहलकै हाँ। जे सब चीज के छथिन लगा के बात करिए, तऽ ओहि दुआरे जे कते संस्कारी है हमर बेटी, ओहि दुआरे। ओ अहाँके माय ई बात कहलक ने? से देखू भौजी कथी होइ छै अहाँके कि जेना हम देवर भेलू, अहाँ हमरा में लगा दू छथिन, बौआ एलखिन, हाँ जेना अहाँ भैया भेलै, अहाँके पति देव भेल, पति पद परमेश्वर होइ छै, ओहिमे लगा दियौ छथिन, एलखिन गेलखिन, है ने। माय भेलै ओहिमे लगा दियौ एलौथ गेलौथ, हाँ कहै छी ने। तऽ ओ अहाँके सीखऽ पड़तै। आ ओ कहै छी कि भात काटि दै छथिन, लोक सुनत तऽ हँ। ठीक है बौआ, हे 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 हम खाना लगा दे छथिन, अहाँ खाओ, हम पानि भरै छथिन। लबथिन हमरा लागी काटथिन, लबथिन हमहूँ खाइ छथिन। कनिया कनिया हो। हाँ काका। कहलियै हम डोल डाल जाइ छी, लोटा लेने आबऽ ना। लोटा तऽ कले पर छथिन। कल पर? हाँ। कल पर कहाँ लोटा? ए बुझा टॉयलेट में धऽ देने छथिन, हम अखने लबै छथिन। छथिन लोटा कल पर छथिन, लोटा टॉयलेट में छथिन, सबके कहै छी छथिन। काका हाँ ई लोटा छथिन। लोटा छथिन कहलियै काका। हाँ कपड़ा सब कतऽ छथिन तऽ खींच देत छथिन। कपड़ा छथिन? हाँ तऽ खींच देत छथिन ना। घरे में है, घरे में है, घरे में है। हाँ वो सब चीज के छथिन। समझ में नहीं आयल अहाँ की भाषा, मेल नहीं खा रहल है कनिया। मेल? हाँ। आलू गोभी तरकारी थोड़े जे मेल खा ले छथिन। सब चीज में छथिन नहीं कह पड़ी है। आब जेना लोटा है तऽ लोटा वैया है या है, हिन कतऽ जाइ छथिन एना कऽ कऽ पूछि सकै छी हमरा। माय कहलकै जे सब चीज के छथिन लगा के कह। तोहर माय कहलकै सब चीज के छथिन लगा के कह के? तोहर माय सिखेने है ये बात? लगा तो अपना माय के नंबर, मोबाइल लावा, मोबाइल लावा, हम अभी फोन करके पूछै छी समधिनी से। लावा तऽ ई जे है से ई कथी सब सिखा देलकी आयो बा। नहीं खिसिया छथिन ना, धीरे धीरे फेरू छथिन, धीरे धीरे सीख लेबै छथिन। अच्छा अच्छा ठीक है ठीक है। मुदा सबके जेना कहबो हो तो लोग हंसते, अपन आदमी के अपना से जेठ के छथिन कहते, हिनका हुनका लगा के कहते। आब सब चीज में छथिन नहीं कहै छी कनिया, मुदा सीख लिहा बुझला। हाँ ठीक है, हम चलै छी अभी। मायो कथी कथी में फंसा दे से न जाइन। हमर भाषा सुन के सबके आँखि लागि जाइ है। बुढ़िया के कहैत रही कि उ सब नहीं सिखा, जे हमरा अभी बाज से बाजते तो छथिन लगा के बजिए तो हुथिन लगा के बजिए आ आब हमरा भारी पड़ैया। अब हम अपनो भाषा हम बोलल जाय चाही, ई भाषा पकड़ने जाइ छै। भौजी पुतोह बड़ ठीक हो बड है ना? काम ई- समय पर बनावे कर माय के जाए। एगो काम न करे दे छै। नहीं कर आय हमरा के जल्दी भरे भरे बोलो काका चाह बना देथिन। ओ बात पर हमरा कथी कहै छलै अथी कथी कहै छै खाना काटि देथिन। माय बढ़नी कहाँ छथिन? आ सेना न काका हमरा कथी कहे काल्हि खनी जे बाजार जाओ आ समोसा ला देथिन ना। लेकिन एकटा बात माय कनिया बड नीक छै, मेहनत हे उ तऽ टॉयलेटो के छथिन कहै छै। हमरा बुझाय कहीं गुहो के न छथिन। आ देखो न कनिया से कनिया से ढोल डाल जाइ छी से लोटा दा तऽ कथी कहै छै से बोलो काका लोटा तऽ कले पर छथिन। हमरा कथी कह सुन पर भऽ गेलै। हाँ। भौजाई के बजबही कहीं खाना पिला भौजी आ या चलि या चल। हाँ कहलियै हमर बौआ हाँ भात पाइ गेल छथिन तऽ भात खाइ लेथिन कि रोटी? हमरा नहि भाते लबथिन आ हम भाते खैथिन। काका भात पाइ गेल छथिन आ रोटियो पाइ गेल छथिन तऽ कथी कहलखिन गा से भाते लबथिन भातो खा ली। उसरा के खेथिन कि अरबा के खेथिन? नहि अरबा के बनल है। कनिया जे भात खुएथिन खा लेथिन खा लेथिन हम। सब कोइ भाते खाइ ना हम कचौड़ी खैथिन। कचौड़ी बनबै में टाइम लागथिन। तू सब हमर पुतोह के देख मत हंसबे। चुप चुप तू सब। कनिया तू एक बार आरो तो अपना माय ल जा आ तू एक बार आरो सीख के आबा आ से जे नहीं बताए तो तो अपना माय के कह हमरा ससुर से सीख ले। के भात जे जे बनल छथिन से से लबथिन एकरा सबके लबथिन। बाबू बाबू ओ भैया मास्टर के छल जे बुद्धि भौजी हमरा तऽ भौजी पुतोह नमूना हो जो हंसरो तऽ लगबे सब कतौ से मूड ऑफ भऽ के अबै छी तऽ घरे बुझो मूड फ्रेश भऽ काका जाइ। एहन भाषा सुनले छल? देखो आ देखो तऽ हमर सास के काम केना ओकरा सिखा देलकै। रे ओकर मतारे दिल्ली में पढ़ा नहीं गे माय देखी सुन हम कथी कहै छियौ ई एलखिन गेलखिन वाला भाषा जे छै बहुत नीक भाषा छै। हाँ। लेकिन एकरा बाधे नहि अबै छै सब चीज में। अच्छा अच्छा सब कोई तो मजाक उड़ा देलिए। हाँ। इहो पहले सोचियो कि कनिया के मतारी कते नीक आदमी है कि बेटी के नहीं। हाँ। बउआ के हर चीज में हर आदमी के तू इज्जत करी है। हाँ। तऽ आदमी के करती इज्जत की चप्पल जूता बर्नी चूली सबके। अरे तो अब हमरा कहबे बात के तो अपना सास के कह दी। अब रोटियो के वो हीन कहै छै भातो के हीन कहै छै। नहीं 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 सब सब ना सीख सुना ना हमरा बुझाइए भैंसी वाला घर में भैंसियो के ने कहीं हीन कह के बजाबैत होतै। ओने बजबैत होतै ओकरा गाँव। 2 महीना 4 महीना भेले बियाह शादी के तब कनिका तू सीख लेतै, सीख सिखबह। लेतै। अब भौजी अहाँ नहीं सिखाबै हमहूँ सिखबै की तब हाँ तब न सिखतै। अच्छा हो हो हम तऽ कुछो न कही हमरा न कहिए कुछो। हम सिखबै। हाँ हाँ, तऽ हाँ, तोहरे काम सिखैए। ए आइयो ना जल्दी। या छिपा में करै छथिन तऽ कते हड़बड़ाइ छथिन। छिपा में करै छथिन। हाँ कथी लेट भऽ गेलखिन? नहीं अब भऽ गेलै एगो में मात्र लागै छथिन। ये अहाँ बोलू नहीं अहाँ इशारे से काम करू सब कोई के हंसते हंसते पेट भरि गेलै खाना की कहतै। आदमी के छथिन का बाबू छथिन घर वाला छथिन कि सामान के छथिन कब? अब धीरे धीरे सीख लेबै ना। एनी अबथिन ना बाबू एनी अबथिन ना काका एनी अबथिन ना थारी एम्हर अबथिन सलाई एम्हर अबथिन झाड़ू एम्हर अबथिन। अब धीरे धीरे सीख लेबै। हाँ तऽ जाओ जाबथिन। एकटा बात कहियो असगरवा भैया। हाँ हमरा हंसते हंसते पेट फूल गेल हम आधा घंटा के बाद खब। हमरा हम अभी नहीं खाए वाला। तू ले आब हम कनका देर के बाद में हम बल्कि जाइ छी अबै छी। हाँ, हम अभी नहीं खबर। अतः से अबै छी। अच्छा जो तू सब नहीं खो। बरघारा में से जाइ छी। ओ खा आ, चाचा के दिया। खाइ छथिन हमरा कहाँ? खाइ देथिन।